पवित्र शास्त्र आध्यात्मिक मार्गदर्शन के प्रस्ताव के संग्रहण के रूप में परिपूर्ण अछि। हुनक उद्देश्य सब मानव इतिहास में परमेश्वरक योजना आ हुनक उद्देश्य के प्रकट करे के अछि। तहन पौलुस कहै छथि, सारी पवित्र शास्त्र परमेश्वर के प्रेरणा से रचल गेल अछि आ सिखाबऽ के लेल, ताड़ना देबऽ के लेल, सुधारऽ के लेल आ धर्म के शिक्षा के देबऽ के लेल उपयोगी अछि। मुदा जे केओ परमेश्वर के अछि वह नीक रहैत आ सब नीक काज के लेल सुसज्जित छी। आ आशक इजोत कार्यक्रम के यह लक्ष्य अछि कि ई सब बातों में अहाँ सब के दिशा निर्देश दियौ। मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में कऽ रहल छी। हमर श्रोता मित्र, हमर भाई बहिन, आजुक दिन हमरा सब देखै छी कि कुरनेलियुसक बाड़ी में पतरस प्रभु में आबल लोकक मूल्यांकन आ विश्लेषण करैत छथि। समाचार बड आनंदक रहैक। ओहिठामक लोक सुसमाचारक प्राप्त कऽ चुकल रहैत। एहि बातसँ यरूशलेमक कलीसियामे आनंद भरि गेल रहैक। बा एना कहियो कि यरूशलेमक कलीसिया ई बातक सुनि कऽ खूब आनंदित रहैक कि ओहिठामक कलीसियाक लोक प्रभुक माननाइ आरम्भ कऽ देने अछि, अर्थात ओतौ कलीसियाक निर्माण वा स्थापना भऽ गेल छैक। तहन हमरा लोकनि देखैत छी कि एहि तरह प्रेरितक प्रयाससँ परमेश्वरक कलीसिया बढ़ल जा रहल छैक। तहन हमरो सभक ई काज अछि कि हमरो सब बुझिए कि प्रभु हमरा सभक जिंदगीसँ की चाहैत छथि। तैं पत्रसक अपनासँ एहि बातक बतौनाइ बड जरूरी भऽ गेल रहनि कि परमेश्वर हुनकासँ कतेक प्रेम राखैत छथि आ मुदा हुनको अपन लोकसँ कतेक प्रेम रखबाक चाही। इफिसियोक पोथीमे एहि बातक बड स्पष्टीकरण 5 अध्यायमे कयल गेल छैक कि जेना मसीहसँ अहाँ प्रेम राखैत छी ओही तरह अहूँ अपन धियापुतासँ, अपन माय बाबूसँ, अपन गाम समाजसँ प्रेम राखू। हमर भाई बहिन, प्रेमेक आधार पर संसार टिकल अछि सेहो पवित्र पोथी बाइबिल बताबैत अछि। जे बात सीमोनक लेल बड मुश्किल छल ओ स्वयं एहि बातसँ बड दुखी भऽ गेल छलाह। अंताकिया सार्वजनिक कलीसियाक स्थापना नहि भऽ जाइत अछि। प्रेरित पत्रसक अपन काजक स्पष्टीकरण दऽ रहल छथि, तकरा अहाँ पवित्र पोथीमे देखियौक। किएक तऽ जँ अहाँ पवित्र पोथीमे देखबै तऽ एहि बातक अहाँ पढ़ि कऽ खूब आनन्दित होयब। यहूदा प्रदेशमे रहैवला प्रेरितक आर भाय सभक एहि कथाके सुनौलथि जे दोसर जातिक लोकसभ सेहो परमेश्वरक वचनक मानि लेने छथि। जहन पतरस यरूशलेममे अयलाह तहन खतना करल भाय सबके हुनकासँ वाद विवाद करऽ लागलखिन। ओ सब कहऽ लगलाह, अहाँ किएक खतना रहित लोकके ओतऽ जायके वा भोजन करैके इच्छा राखैत छी वा ओतऽ जायके इच्छा अहाँ राखैत छी? ओ सब कहलाह कि एहि तरहक बात अहाँ सब किएक अपना जिंदगीमे हुआ दैत छियनि? एहिठाम हमरा लोकनि देखैत छियै कि मनुख जातिके बीचमे जे एकटा धार्मिक वाद विवाद छनि से उभरि कऽ सन्मुखमे आबैत अछि। हमर भाई बहिन, जे केओ प्रभु यीशु मसीह के प्रेम के बुझि गेल छथि ओ एहि तरहक वाद विवाद में कहियो नहि पड़ता है। एहि बातक हम एहि संसार में सेहो देखने छी, बहुत का हम देखने छियै जे केओ प्रभु यीशु मसीह के मानैत छथि एहि तरहक कोनो धार्मिक वाद विवाद में नहि पड़ैत छथिन। हुनका सभक मध्यमे किछु विवाद भऽ गेलनि, तैं एहि कारणे हुनका सभक बीचमे बँटवारा भऽ जाइत छनि। विवाद भेलाक बाद बँटवारा भेनाइ बड उचित कथा अछि, मुदा सुनैमे तऽ नीक नहि लागैत अछि। मुदा जहन विवाद भऽ जाइ छै तऽ लोग बँटवारा कऽ लैत अछि। एहि बातक हमरा सब गाम पर सेहो देखै छी कि लोग फरक भऽ जाइत अछि। मुदा आपसमे वाद विवाद भेनाइ सेहो एकटा नीक बात नहि थिक, किएक तऽ ई परमेश्वरक महिमाके व्यक्त नहि करैत अछि। किएक तऽ प्रभु मेल मिलाप कराबैवला प्रभु छथि। हमरा लोकनि पवित्र पोथीके अध्ययनमे एहि बातक सीख चुकल छी मत्तीक रचल सुसमाचारमे कि धन्य ओ सब लोक छथि जे मेल मिलाप कराबैत छथि। हमर भाई बहिन, प्रभुक वचन कहैत छै कि हम मेल मिलाप कराबैवला मनुख बनू, एम्हर ओम्हर जायवला मनुख नहि बनू। परमेश्वरक आत्मा विचरण करैत अछि। जहन परमेश्वरक आत्मा अहाँके मध्यमे विचरण कऽ रहल अछि तहन एहि कथाके अहाँ किएक नहि मानि सकैत छी? तहन हुनका पतरस आरम्भसँ लऽ कऽ क्रमानुसार बतौलथि। हम याफा नगरमे प्रार्थना करैत रहलहुँ हेँ। हम बेसुध भऽ कऽ एकटा दर्शन देखलहुँ। एकटा पात्र पैघ चादरक समान चारू कातसँ लटकल अछि। ओ सरंगसँ उतरि कऽ हमरा लग आबैत अछि। जहन ओहिपर हम ध्यान करलहुँ हेँ तहन हम धरतीके समस्त चौपाया रेंगैवला जन्तुके आ संसारक चिड़ैके देखलहुँ हेँ। एक बेर आर पतरस अपन दर्शनक विषयमे ओहिठामक लोकके अभिव्यक्त करैत छथि, अर्थात ओतक लोकक बताबैत छथि कि एहि तरहक बात हम अपन दर्शनमे देखलहुँ हेँ। ध्यान दियौक, ओ अखन धरि परमेश्वरक आज्ञाक दिस ध्यान दऽ रहल छथि, अर्थात हुनका एहि बातक मनमे खलबली मचल छनि कि प्रभु एहि तरहक बातक किएक हमरा दर्शनमे देखौलथि। हम एहि शब्दक सेहो सुनलहुँ हेँ, हे पतरस उठू, मारू आ खाउ। हम बाजलहुँ हेँ जे नहि प्रभु, नहि, किएक तऽ कोनो अपवित्र वस्तुके वा अशुद्ध वस्तुके हम आजुक दिन धरि नहि खयलहुँ हेँ। हम कहियो ई बात नहि करब। एहि प्राप्तिके उत्तरसँ सरंगमे दोसर बेर उत्तर आयल, जे किछु परमेश्वर शुद्ध ठहरौने छथि तकरा अहाँ अशुद्ध नहि ठहराबियौक। हमर भाइ बहिन, वएह कथा उभरि कऽ फेर सन्मुखमे आबैत अछि कि जाहि बातक प्रभु शुद्ध ठहरौने छथिन तकरा अहाँ अशुद्ध नहि ठहरैयौक। ई बात बुझनाइ बड जरूरी थिक। हमर भाइ बहिन, जहन प्रभु एहि बातक अहाँके सिखा रहल छथि तहन किएक अहाँ एहि बातक सीखैके इच्छा नहि राखैत छी? 3 बेर एहि तरह भेल आ तकरा बाद सब किछु सरंगमे खींच लेवल गेलैक। एहि बातक अहाँ देख सकैत छी 11 अध्यायमे अहाँ एहि बातक पढ़ि सकलहुँ हेँ। आ तकरा बाद सब किछु सरंगमे खींच लेवल गेलैक। देखियौ, 3 मनुख जे कैसरियासँ हमरा लग पठावल गेल छलाह, ओहि बाड़ीमे जतऽ हम छलहुँ हेँ आबि कऽ ठाढ़ भऽ गेलाह। ओ हमरा ई बतौलथि, हम एकटा स्वर्गदूतक अपना बाड़ीमे ठाढ़ देखलहुँ हेँ। ओ हमरासँ बजलाह, याफामे आदमीके पठाबियौक। आर सिमोनके, ओ पतरसक जे पतरस कहाबैत छथि, बजा लिअ। ओ अहाँसँ एहन कथा करताह जिनका द्वारा अहाँ और अहाँके सम्पूर्ण घराना उद्धार पौताह। जहन हम हुनकासँ कथा करऽ लागलहुँ हेँ तहन पवित्र आत्मा हुनका ऊपर ओहि रीतिसँ उतरलथि जाहि रीतिसँ हमरा ऊपर आरम्भमे उतरल छलाह। एहि बातक अहाँ 11 अध्यायमे देख सकैत छी, 11 पदसँ लऽ कऽ 15 पदमे। एहिठाम सिमोन पतरस बाजि रहल छथि जे हुनका मोनमे की सब रहनि ओ खोलि कऽ ओहि सबटा बातक अभिव्यक्त कऽ रहल छथिन। एहन कोनो बात नहि अछि हमर भाइ बहिन जकरा ओ नहि बताबैत छथि। हमरा सभक परमेश्वरक वचन एहि बातक बता रहल छथि कि अहाँके मोनमे जे किछु अछि तकरा खोलि कऽ लोकके बता दियौक। एहन कोनो बात जे अछि अहाँके मोनमे अपन भाइसँ, अपन बन्धुसँ जे अहाँसँ प्रेम राखैत छथि हुनकासँ लुका कऽ छुपा कऽ नहि राखियौक। हमर भाइ बहिन, लुका कऽ जँ अहाँ कोनो बातक राखबै तऽ कोना मान लियौ अहाँ कोनो तरहक समस्यामे पड़बै तऽ अहाँके भाइ बहिन कोना कऽ अहाँके सन्मुखमे आयत? अर्थात एहिठाम एकटा प्रतिष्ठित समाजक निर्माणक दिस सेहो परमेश्वरक वचन इशारा करैत अछि कि सम्पूर्ण जगतमे शान्ति व्याप्त रहैक। सेहो एहि वचनक पढ़लासँ हमरा लोकनि बातक बुझैत छी। जे प्रसिद्ध टीकाकार सब छथि पवित्र पोथी बाइबिलके, ओ कहैत छथि कि परमेश्वरक की वचन बता रहल अछि कि परमेश्वरक इच्छा छनि कि सम्पूर्ण संसारमे शान्ति व्याप्त रहैके। जँ सम्पूर्ण संसारमे शान्ति व्याप्त नहि रहतै तऽ लोक कोना के बातक बुझि सकते है कि प्रभु यीशु मसीह सम्पूर्ण संसारमे शान्तिक राजकुमार बनि कऽ आयल छलाह। सेहो एहि बातक एहिठाम पतरस कनिक घुरा फिरा कऽ बता रहल छथि। मुदा पतरस अखन धरि ओहि सपनाक विषयमे, ओहि दर्शनक विषयमे एकटा नीक वा स्पष्ट बिन्दु पर आबयमे सफल नहि भऽ रहल छथि। किएक तऽ ओ बेर बेर कहैत छथिन कि हम कोनो अपवित्र वस्तुक भक्षण नहि करब, किएक तऽ आजुक दिन धरि हम एहि तरहक वस्तु भक्षण नहि कयलहुँ हेँ। हमर भाइ बहिन, परमेश्वरक वचन हुनका कहैत अछि कि जाहि बातक हम शुद्ध ठहरेलहुँ हेँ तकरा अहाँ किएक अशुद्ध ठहरा रहल छी? तहन हमरासँ प्रभुक ओहि वचनक स्मरण भऽ गेल जे ओ बाजैत रहथि, यूहन्ना तऽ पानिसँ बपतिस्मा दैत छथि, मुदा अहाँ पवित्र आत्मासँ बपतिस्मा पायब। एना तऽ परमेश्वर हुनका वएह दान देने रहथि जे हमरा प्रभु यीशु मसीहक ऊपर विश्वास करलासँ मिलल छल। तहन हम किए थिकहुँ हैं जे परमेश्वरक रोकिएक? ई सुनलाक बाद ओ सब चुप भऽ गेलाह और परमेश्वरक स्तुति करऽ लगलाह। परमेश्वर दोसर जातिक सेहो जिंदगीक लेल मोन फिरेबाक वचन देने छथि। एहिठाम हमरा लोकनि एकटा बात आर देखैत छी कि सम्पूर्ण संसारक दिस परमेश्वरक ध्यान छनि, किएक तऽ परमेश्वरक वचन कोनो खास जातिके लेल नहि, कोनो खास देशक लेल नहि, कोनो खास गाम समाजक लेल नहि, मुदा सम्पूर्ण मनुख जातिक लेल अछि। यैह बात एहिठाम पतरस सेहो अभिव्यक्त कऽ रहल छथिन। तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि पवित्र पोथीमे सम्पूर्ण शान्तिके बात बतायल गेल छैक, जाहि शान्तिक हमरा लोकनि पवित्र पोथीके अध्ययनसँ प्राप्त कऽ सकैत छी। पवित्र पोथीके अध्ययनमे जेना हमरा लोकनि एखन अध्ययनमे लागल छी, एहि अध्ययनसँ हमरा लोकनि इएह बातक सीख रहल छी कि पिता परमेश्वरक बात सुननाइ बड जरूरी अछि, जे पवित्र पोथीके माध्यमसँ अर्थात पवित्र बाइबिलक माध्यमसँ हमरा लोकनि सीख सकैत छी। हमर भाई बहिन, पवित्र पोथी बाइबिल एहि बातक अभिव्यक्ति बड स्पष्ट रूपमे कऽ रहल अछि, कोनो लुपा छुपा कऽ नहि, कोनो बातक लुका छुपा कऽ नहि कहैत अछि। एहि कारणे ओहिठाम हमरा सब एहि बातक देखैत छी परमेश्वरक वचनक विषयमे आर परमेश्वरक अनुकंपाके विषयमे सेहो हमरा लोकनि जानि रहल छी। सुसमाचार अब अंताकियामे जाइत अछि। जे लोक सब ओहि कलेशक कारणे जे स्तिफनुसक कारणे पड़ल छलैक तितर बितर भऽ गेल छलाह, ओ सब फिरैत फिरैत फिनेक साइप्रस और अंताकियामे पहुँचलाह। ओ यहूदीके छोड़ि कऽ आर केकरो वचन नहि सुनाबैत रहथिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि किछु लोग एहन छलाह जे खाली यहूदिएके वचन सुनाबैत रहथिन आ दोसराके नहि सुनाबैत रहथिन। एहि तरहक विचार राखयवला लोक सब ओहि कालमे छलाह। भऽ सकैछ कि आजुओक कालमे होइक, मुदा परमेश्वरक वचन एहि बातक अभिव्यक्ति करैत अछि। हमर भाई बहिन, ई बात अहूँके बुझबाक अछि। ओहिमे सँ किछु साइप्रस निवासी और कुरैनी छलाह जे अंताकियामे आबि कऽ यूनानीके सेहो प्रभु यीशु मसीहके सुसमाचार सुना रहल छलखिन। एहि बातक अहाँ प्रेरितक पोथी तकर 11 अध्यायमे देख सकैत छी। ओ सब यूनानी छलाह और ओ सब ओतेक भाषा और संस्कृतिक पक्षधर छलाह। ओ सब एहिठाम एहि बातक ऊपर विश्वास करैत छलखिन कि हम अपने लोकक बीचमे सुसमाचार सुनायब। तहन हम जेना विश्वास राखैत छी, मुदा टीकाकार सब विश्वास राखैत छथि कि कोनो गलत कथा सेहो नहि थिक। जँ अहाँक लोकक प्रति प्रेम अछि ती बात बड नीक अछि, बड उचित सेहो थिक। मान लियौ हमरा सब अपन भाषाके प्रति खूब चिंतनशीलतामे रहैत छी तऽ बड नीक बात अछि। अपन भाषाके विकास, अपन गामक विकास, अपन समाजक विकासक चिंता जँ अहाँके अछि तऽ हम कहबी कोनो अनर्गल बात नहि अछि, बड नीक बात अछि। परमेश्वर सेहो चाहैत छथि कि अहीँक लोक अहाँक लोकक उद्धारक कारण ठहरैके। उद्धार दियवला तऽ प्रभु छथि, मुदा अहाँक लोक अहाँक उद्धारक कारण ठहरैक, ई कतेक नीक बात होइत। तहन एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओ सब संस्कृतिके पक्षधर लोकसभ छलाह, मुदा संस्कृतिके ओ सब बिगाड़ैवला लोक नहि छलखिन। हमर भाई बहिन, पवित्र पोथी बाइबिल एहि बातक बताबैत अछि कि प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि अहाँ जतऽ छी ओतहि रहू। तैं पवित्र पोथीमे लिखल गेल अछि कि अहाँ यरूशलेममे छी तऽ यरूशलेममे अहाँ बसल रहू। एहि बातक अवज्ञा इएह अछि कि जँ अहाँ प्रभु वचनक मानैत छी तहन अहाँ हुनक अवज्ञा नहि करबनि, ओहिठाम अहाँ रहबनि। हमर भाई बहिन, एकर दोसर अर्थ होइत अछि कि जतऽ जन्म अहाँक प्रभु देने छथि ओतहि अहाँ रहू। जतऽ अहाँक जन्म भेल अछि, जौन समाजमे, जौन गाममे, जौन भाषामे, ओतहि अहाँ रहिकऽ प्रभुक सेवा कऽ सकैत छी आ अपन लोकक लेल एकटा उद्धारक कारण ठहरि सकैत छी। एहि शब्दसँ परमेश्वरक एहि वचनसँ इएह बात एहिठाम अभिव्यक्त होइत अछि। यह एहि तरह अहाँ बुझि सकलहुँ हँ कि परमेश्वरक इच्छा इएह अछि कि सम्पूर्ण मनुख जाति कोनो ने कोनो रीतिसँ उद्धारक बाटक दिस आबैक। प्रभुक हाथ हुनका ऊपर रहनि और ओ बहुत केओ प्रभुक दिस फिरलाह। तहन एहि कथाक चर्चा यरूशलेमक कलीसियामे सुनाइ पड़लैक। तहन ओ सब बरनबासक अंताकिया में पठौलथि। अंताकिया के कलिसिया में प्रभुक आत्मा उमड़ऽ लागलैक आर ओहिठाम तऽ बड्ड तीव्र गतिसँ काज होनाइ आरम्भ भऽ गेलैक। आ बरनबासक यरूशलेमक लोक ओतऽ पठौलथि, किएक तऽ प्रभुक आत्मा हुनका सभक आज्ञा देलनि कि अहाँ एहिठाम चलि आउ। तहन हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वरक कलिसिया बड्ड तेजीके साथ परमेश्वरक काज करनाइ आरम्भ कऽ देने अछि। यैह बात आजुक दिन वा आजुक परिप्रेक्ष्यमे सेहो बड्ड कारगर थिक। जँ हमरा सभक विचार एहि तरहक अछि कि परमेश्वरक लेल काज करब तऽ अहाँ कऽ सकलहुँ हँ। पद 24 मे एहि तरह बतायल गेल छैक। बरनबास एक नीक मनुख छलाह और ओ पवित्र आत्मा में विश्वास सँ परिपूर्ण छलाह और बहुत लोक के प्रभु में आने में सफल भेलाह। हमर भाई बहिन, प्रेरितक पोथी में बरनबासक विषय में बतायल गेल छैक कि ओ एकटा बड नीक मनुख छलाह, अर्थात पवित्र आत्मा पर विश्वास करे वाला लोक छलखिन, अर्थात हुनका में पवित्र आत्मा काज पूर्ण रीति से अहाँ देख सकैत छी। बरनबास ओहिठाम ओहि कलिसिया के पास्टर बनि गेलाह, अर्थात पुरोहित बनि गेलाह। ओ सब पवित्र आत्मा में हिलाबऽ वाला लोक छलखिन, ओ सबके पवित्र आत्मा में हिला डुला देलखिन, जाहिसँ ओहिठाम अंताकिया के कलिसिया में परमेश्वरक आत्मा उमड़नाइ आरम्भ कऽ देक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पहिल शताब्दी कलिसिया में परमेश्वरक आत्मा कतेक नीक रीतिसँ काज करनाइ आरम्भ कऽ देलकै। हमर भाई बहिन, आजुओक संदर्भ में ई बात सफल भऽ सकैछ, मुदा हमरा लोकनि जेना प्रभु कहैत छथि ओही रीतिसँ करियैक, किएक तऽ प्रेरित ओही रीतिसँ काज करैत छलखिन जाहि रीतिसँ हुनका आज्ञा भेटैत रहनि। यह बात बुझनाइ बड जरूरी थिक। जँ अहाँ एहि बातक बुझैत छी तऽ हम कहब अहाँ बड नीक लोक आ बड पवित्र लोक छी आ प्रभुक दृष्टिमे महान छी। तहन ओ साउलक खोजबाक हेतु तरसुसक नगर दिस गेलाह। जहन ओ हुनकासँ भेंट कयलथि तहन ओ हुनका अंताकिया लऽ गेलनि। ओ एक वर्ष धरि कलिसिया में मिलैत रहलाह और लोकक उपदेश दैत रहलाह। शिष्य सबसँ पहिने अंताकिया में मसीह ओतऽ लोग आबि गेल रहैक। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि शिष्य सबके आबै से पहिनहिए ओहिठाम सुसमाचार पहुँच गेल रहैक। बरनबासक साउलक खोजि कऽ अनबाक रहनि आर ओ आबि कऽ एहि काजक करनाइ आरम्भ कऽ देलखिन। एहिठाम परमेश्वरक वचन एहि बातक बताबैत अछि, किएक तऽ जाहि उद्देश्यसँ प्रभु यीशु मसीह हुनका चुनने छलखिन ओहि उद्देश्यक प्राप्ति भेनाइ बड़ जरूरी रहैक। तैं बरनबास के काज भेटलनि कि अहाँ हुनका खोजि कऽ एहिठाम लऽ आनू, किएक तऽ हुनको प्रभुक काज करबाक रहनि आ समय आबि गेल रहैक। हमर भाई बहिन, जाबे धरि परमेश्वरक समय नहि आबि जेतैक ताबे धरि अहाँ ई काजक नहि कऽ सकलहुँ हँ। आ तकरा बाद ओ पुनः घुरि गेलाह। ओहि कालमे किछु नबी यरूशलेमसँ अंताकियामे अयलाह। ओहिमे सँ एकटा नबीके नाम अबगुस रहनि। ओ ठाढ़ भऽ कऽ आत्माक प्रेरणासँ ई बतौलथि, सम्पूर्ण धरती पर बड अकाल पड़तैक आर ओ अकाल सम्राट क्लोदियसक कालमे पड़ल छलैक। तहन चेला सब एहि बातक निश्चय कयलथि जे प्रत्येक भायके अपन अपन पूंजी के अनुकूल सबके किछु ने किछु दिअ पड़तनि। यहूदा प्रदेशमे रहैवला भायके हुनका सभक सहायता करबाक रहनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि सहायताके दिस सेहो परमेश्वर ध्यान दऽ रहल छथि। मुदा जँ अहाँ सहायताके हाथ अपन भायके लेल बढ़ाबैत छी तऽ कतेक नीक बात अछि। प्रभु चाहैत छथि कि अहाँ अपन भायके लेल अपन जेबीके ढीला करियौक। ओ सब एहि तरह कयलथि आ बरनबास और साउलक हाथे धर्मवृद्धक हाथमे किछु पठा देलनि। एहि बातक अहाँ देख सकैत छी प्रेरितक पोथी तकर 11 अध्यायमे। तहन 30 पदक हमरा लोकनि देखब। ओ सब एहि तरह कयलथि आ बरनबास और साउलक हाथे धर्मवृद्धक हाथमे किछु पठा देलनि। जाहि घटनाक विषयमे अहाँ एहिठाम देखैत छी ओहि घटनाक वर्णन समान इतिहासक पोथीमे सेहो मिलैत अछि। एना तऽ सबठाम एहि अकालक विषयमे अहाँ पढ़ि सकलहुँ हँ, मुदा समान इतिहासक पोथीमे, अर्थात जाहि पोथीके सबठाम विश्वविद्यालयमे पढ़ाओल जाइत अछि, ओतौ एहि विषयमे बतायल गेल छैक, अर्थात एहि अकालक विषयमे वर्णन कयल गेल छैक। एहि अकालक कालमे बहुत लोग प्रभावित भऽ गेल छलैक, बा एना कहियो कि ओहि कालमे कलीसियाक लोक सेहो प्रभावित भेलैक। हमर भाइ बहिन, जहन संसारमे हमरा लोकनि रहैत छी तऽ जँ मानि लियौ कोनो तरहक तकलीफ हमर पड़ोसीके हैत, कि हमरा लोकनि प्रभावित नहि होयब? जरूर हमरा लोकनि प्रभावित भऽ जायब। कनि मनि हुए ओ बात अलग थिक, लेकिन प्रभावित भऽ जेबै ई बात सामान्य थिक। मानि लियौ अहाँके पड़ोसीमे कोनो दुर्घटना भऽ गेल छै तऽ अहाँ अपन घरमे खूब नीकसँ रान्हि कऽ नहि खा सकलहुँ हेँ, किएक तऽ अहाँके ढुकत नहि। अहाँ कहबै हमर पड़ोसीके देखियौ एतेक पैघ तकलीफ भऽ गेल छनि, हम की एतेक नीक भोजन वस्तु बना कऽ खायब? ई नहि भऽ सकैत अछि। हमर भाइ बहिन, भऽ सकैत कि अहाँ घरमे यदि कोनो उत्सवो अहाँ मनाबै पर छी तऽ अहाँ नहि मनेबै, किएक तऽ ई मनुख जातिके स्वभावमे छनि। यह बात एहिठाम हमरा लोकनि सेहो देखैत छी कि ओहि देशमे जहन अकाल पड़लैक तऽ कलीसिया पर एकर प्रभाव सेहो पड़ि गेलैक आ कलीसियाके लोकसभ ओहिठामक लोकक मदद करबाक लेल अपन अपन पूँजीके अनुसार अपन अपन हाथ बढ़ौलखिन। यह बात आजुक संदर्भमे अछि। तहन पवित्र आत्माक काज अहाँके जिंदगीमे भऽ सकैत अछि। शताब सेहो बढ़ि गेल रहैक, मुदा एहि कालक और विधवाक कालमे कलीसियाक दर्शन एम्हर ओम्हर होइत अछि। हमर भाइ बहिन, जहन विपदाक काल मनुखक जिंदगीमे आबैत अछि तऽ ई काल भऽ सकैत अछि, किएक तऽ ई बड आनन्दक कथा छल। आजुक संदर्भमे एहि तरह कलीसियाक बढ़ोतरी नहि भऽ सकैत अछि। मानि लियौ अहाँके कोनो भाय तकलीफमे छथि तऽ हुनका सहायता पहुँचा दियौन। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीह के नेह सैत घड़ी अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके एकटा सुखद आनंदित दिन प्रदान करैत।